नमस्कार, प्रणाम अहाँ सबके। हमर नवका वीडियो में जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद। और आइ हम जायवला छी अहाँ का अपन सबके देश के शान, देश के जान, लाल किला। जी हाँ, लाल किला जायवला छी अपना सब। और एहिके साथ देखबै कि जे अपन सबके प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी जे छथिन से झंडा कतऽ फहरबै छथिन और ओ जते प्रधानमंत्री छलखिन से कतऽ कतऽ ई झंडा फहरेलखिन हँ, तऽ ओकर बारे में जनबै। और जनबै इतिहास के बारे में कि लाल किला के इतिहास की छियै, के बनेलकै, केना ओकरा तोड़लकै हँ लोक सब मिलकऽ, और केना केना क्या के ओ सर्वाइव केलक हँ, केना आइ लाल किला अपन सबके देश के अखनो शान बनल छै। तऽ सबटा ओहिके बारे में जनबै। तऽ चलू हमरा साथ देखै लए और हमहूँ चलै छी अहाँ सबके साथ। तऽ आबि जाउ। हम सब पहुँच चुकल छी चांदनी चौक मेट्रो स्टेशन और एतऽसँ हमसब निकलब बाहर और चलब लाल किला के ओर। एतऽसँ अहाँके दूगो रास्ता जाइए, एगो जाइए चांदनी चौक के तरफ और एगो जाइए रेलवे स्टेशन के तरफ। तो हम चलबे चांदनी चौक के तरफ। हम जेना ही निकललहुँ बाहर, हमरा नजर आयल हँ सबसँ पुराना गुरुद्वारा जे दिल्ली में बनल छै। तऽ हम एतऽ पहुँचलहुँ हँ। एहिके बाद हम देखबै छी अहाँके स्टेट बैंक ऑफ इंडिया सबसँ पुराना एतुका। देखियौ, इएह छियै सबसँ पुराना स्टेट बैंक ऑफ इंडिया, दिल्ली के सबसँ पुराना छै। एतऽ खाइके लिए अहाँके छोला भटूरा, राजमा चावल, छोला कुलचे सबटा मिल जायत अहाँके। लीची देख सकै छी अहाँ सब। एहिसँ आगाँ चलै छी आब अन्दरके तरफ। अपना सब कए लै छी रोडके पार और चलै छी, देखै छी लाल किला केहन छै, कते खूबसूरत छै। तऽ सीधा करबै रोड पार, चलू। एतऽसँ भऽ जाइ छै एंटर। अपना सब जखने अंदर घुसलहुँ हँ तऽ लाल किलाके देखियौ हैया आपस के देश के झंडा जे पूरा शान के साथ लहरा रहल छै हवामे। तऽ अहाँ देखियौ एगो छोटो झंडा, मतलब एक आगाँमे एगो सफ़ेद कलरके पाइप छै, ओहिपर मोदी जी अपन सबके फहरबै छथिन झंडा। तऽ ई देख सकै छी अहाँ सब। कैंपस देखियौ, बड़का टाके कैंपस छै। हम अन्दरमे देखबै छी अहाँके कि मोदी जी कतऽसँ झंडा फहराबै छथिन। ई कैंपस देख लियौ। चलू आब अंदर चलै छी। लाल किलामे अंदर जाइके लिए टिकट लागैए, जकर दूटा रेट छै अहाँके 80 रुपैआ और एगो छै 50 रुपैआ। एगो म्यूजियमके साथ देखबै तऽ 80 रुपैआ, नहि म्यूजियमके साथ देखबै तऽ 50 रुपैआ। तऽ हम 80 रुपैआ वाला टिकट लए लेलहुँ और अंदरके तरफ जा रहल छी। ई छै एकेटा अहाँके चेकिंग पॉइंट, एतऽ चेक भए जायत अहाँके। हम सब अंदर घुसि चुकल छी, आब चलै छी अंदर का मेन गेट का एंट्री पर। देखियौ तोप, दऽ दियौ ओकरा सलामी अहाँ सब। ये अपना सब कह गेलियै मेन एंट्री का गेट के अंदर लाल किला का। मोदी जी एतै से चढ़ै छथिन ऊपर। मोदी जी एतै से ऊपर चढ़ि कऽ अपन झंडा लहरा कऽ अपन फहरा कऽ आबि जाइ छथिन। किछु सामान लै लए अहाँके विदेशी बड नजर आबि जायत एतऽ, तऽ ओहो देखा विदेशी सब। देखियौ एते गर्मी के बादो एते भीड़ छै। अहाँ देखियौ कते सुन्दर सुन्दर झुमका सब मिलै छै। पर्स, लेडीज पर्स छै अपना सबके लिए, किछु नहि छै लड़का सब लए। मार्केट देख कऽ तऽ लागि रहल सिर्फ लड़किए के मार्केट छै। सरोजनी आबि गेलहुँ की हम। शॉल मिल रहल यऽ। अपना सब चलबै म्यूजियम में, लाल किला के म्यूजियम केहन होइ छै, की की सामान छै ओहिके अंदर म्यूजियम में, ओकरो अपना सब करबै कैप्चर और अहाँ सबके देखायब कि की की चीज छै जे पुराना चीज राखल गेल छै तऽ म्यूजियम के अंदर लाल किला के। तऽ चलू अंदर। अपना सब पहुँच चुकल छी डालमिया म्यूजियम के अंदर। एतऽ टिकट लागै छै 100 रुपैआ और एगो अहाँके शो देखायब एतऽ हम, ओकरो 100 रुपैआ, तऽ मतलब 200 रुपैआके खर्चा छै डालमिया ग्रुपके अंदर। तऽ डालमिया म्यूजियममे चलि रहल छी हम अंदरके तरफ। सबसँ पहिले चलै छी रेस्टोरेंटमे, किछु खा लै छी। तऽ सबसँ पहिले चलै छी रेस्टोरेंट। अपना सब चलै छी एक कैंटीन में जाने के लिए बाहर। ई देख लिअ तऽ कैंटीन बैस कऽ हम खा रहल छी। डोसा जे छै 140 रुपैआ का। डोसा हम बाहरे से पैक करा कऽ अनने छी। तऽ अपना सब आब चलै छी म्यूजियम और म्यूजियममे देखै छी कि की की एहन चीज छै जे लागल छै लाल किलाके म्यूजियममे। तऽ आबि जाउ। सबसे पहले देख लियौ कि दिल्ली को सबसे पहले इंद्रप्रस्थ के नाम से जाना जाता था। पांडवों की राजधानी होती थी। तो पहला जो सिटी बसाया था ना वो महाराजा अनंतपाल ने लालकोट बनाया था, जिसको आज हम मेहरौली के नाम से जानते हैं, जहाँ पे कुतुब मीनार है। ओके, कुतुब मीनार जो है सबसे पहला बना, फर्स्ट सिटी है वो मेहरौली। उसको फिर सेकंड सिटी अलाउद्दीन खिलजी जो पद्मावत में था, हाँ। उसने मुगलियों के सर काट के सिरी बनाया था, उसी से नाम आया था। हाँ। थर्ड सिटी तुगलकाबाद बनी थी, जिसे गयासुद्दीन तुगलक ने बनाया। उसके बाद उसके बेटे मोहम्मद बिन तुगलक ने सीरी और लालकोट को मिला के जहाँपना बनाया, जो फौज खास वाला एरिया। दिल्ली सल्तनत का रूल हुआ, सलीम शाह सूरी उन्होंने रूल किया। फिर उसके बाद बना हमारा फिरोजाबाद और दीनापना, मतलब उसके बाद सब बने। हाँ, तो दीनापना से जो है पहली बार मुगल इंडिया के अंदर आ चुके थे। तो पहले मुगल बाबर थे, उनके बेटे हुमायूं ने दीना पनाह बनाया था। जिसे जो है हुमायूं के डेथ के बाद अकबर ने जब संभाला तो उन्होंने जो कैपिटल है वो आगरा शिफ्ट कर लिया। फिर शाहजहाँ बैठे तो उन्होंने वापस कैपिटल दिल्ली ले आए और अपने नाम से एक शहर बनाई शाहजहानाबाद, जिसको आज हम पुरानी दिल्ली के नाम से जानते हैं। शाहजहाँ जहन आगरा से जहन शिफ्ट भेलखिन, जहन कैपिटल नबका बनलै दिल्ली, तहने शाहजहाँ बनेने छलखिन ई कैपिटल। तो आगरा सबसे पहले बनल रहे, ताजमहल आगरा का वो पहले कैपिटल छलै, फिर बनलै दिल्ली का कैपिटल। तो लाल किला के बाद बनलै, शाहजहाँ बनेलखिन, तो शाहजहाँ से मिलियो अहाँ। 1606 में जो है सिखों के पांचवें गुरु हैं उनके, हाँ, गुरु अर्जन सिंह ने को कैद कर लिया गया था। छत्रपति शिवाजी महाराज का जन्म हुआ था 1630 में। लाल किला के लिए 3D mapping में अहाँ के चला रहल छै। हमारे देश की एकता का प्रतीक बनकर यह लाल किला गर्व से खड़ा है। क्यों कहते हैं लाहौरी दरवाजा? क्योंकि लाहौर की डायरेक्शन निकलता है, इसकी जो फेस है डायरेक्शन है वो लाहौर की तरफ, लाहौर उस टाइम पाकिस्तान लाहौर की तरफ। ये खिजरी दरवाजा है, यमुना के किनारे पर था पीछे की तरफ। शाहजहाँ फर्स्ट टाइम नदी से आए थे, इसी गेट से आए थे। अब नदी जो देख रहे हो ना पीछे, उसमें देखो, और नदी मूव होकर 2 किलोमीटर आगे चली गई है। जहाँ से नदी बहती थी वहाँ पर अब आउटर रिंग रोड वाला बाजार, इससे पहले खुले में होते थे बाजार, तो ये शाहजहाँ ने बनवाया था। तो ये फर्स्ट मॉल था हमारे इंडिया का, जो एक ही छत के नीचे सारी चीजें मिल जाती थी। तो आप लोग कुछ चीजें देखिए, थोड़ा सा आपको आइडिया लगेगा कि कैसी चीजें बनाते थे कारीगर। ई बता रहल छथिन कि जे पहले की होइ छलै कि पर्दा वर्दा रहै छलै, गेट नहि रहै छलै, दरवाजा सब, तऽ नहाय जे केओ छलै सिर्फ केना नहेतै, तऽ बॉडी स्क्रबर छै, ई घंटी जकाँ टन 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 बाजै छै, ताहिसँ पता चलि जाय सबके कि अन्दरमे केओ नहा रहल छै, तऽ केओ आबै नहि। आब देख, ई पानि पियैवला छै जे ठंडा और गरम पानि दुनू एक साथ रहि सकैए एकर अंदर। अहाँ अगर एकर अंदर बर्फ देबै तऽ अहाँके ई पानि ठंडा रहत, और ई तऽ गरम पानिके लिए इहो यूज कए सकै छी। तऽ पहिले जमानामे यूज होइ। ई ऊँटके खाल सब बनल छै ऊपरमे परतसँ। हाथों से की हुई कारीगरी, जिसको हम लोग नक्काशी कहते हैं, ये जो देखिए आप, और नीचे जो आप देख रहे हो ये हाथी का दांत है। तो पूरा एक हमने रिक्रिएशन कराया कि थोड़ा सा आपको आइडिया दे सकें कि 400 साल पहले शॉप ऐसे होते होंगे और शॉपकीपर ऐसे होते होंगे। अब अहाँके और किछु किछु देखा दै छी, जेनाकि ई शीशा छलै पहिले केना मुँह सकै छलै, ई इत्र देखियौ, ओकर सबके सेंट, एकर सबके लिखैके चीज सब, और ई सब सामान देखियौ अहाँ। तऽ बहुत किछु छलै जे पहिले अहाँके अलग अलग रहै आबके जेनरेशनसँ, तऽ देख सकै छी अहाँ। Welcome entry gate था, ढोल नगाड़े बजाएगा, तो इसको नगड़ खाना भी कहते थे क्योंकि यहाँ पे नगाड़े भी बजाएगा होता था, जहाँ पे कॉमन पब्लिक अपनी शिकायतें लेके आते थे और राजा जो है वो फैसला करते थे। तो इस दीवाने आम के अंदर आप लोग जाओगे तो आपको एक 400 साल पुराना थ्रोन दिखेगा, जिसको नशी मंजिल इलाही कहते थे, मतलब भगवान की परछाई, जिसपे सिर्फ किंग बैठते थे, बाकी सब खड़े रहते थे दरबार में। डाल दिए तो जितने भी नंबर्स वाले आप देख रहे हो ना, सारी चीजें हैं अभी लाल किला के अंदर जो आप देख पाओगे, बाकी सब तोड़ दिया गया। किसने तोड़ा? किसने तोड़ा था? अंग्रेजों ने। ओके, वॉर ऑफ इंडिपेंडेंस जो हुआ था 1857 में, तभी तोड़ दिया गया। उन्होंने तोड़ के बैरिक्स बनाए थे आप सभी। तो तोप के नीचे ना खंडक बना हुआ है, जो खंडक लाल किले के चारों बगल है, जिसके अंदर यमुना का पानी बहता था, और जो पानी होता था सुरक्षा के लिए होता था, जिसके अंदर मगरमच्छ वगैरह होते थे, कोई गैर कानूनी आने की कोशिश नहीं करता था। यही पानी लाल किले के अंदर भी छोड़ा जाता था, तो ठंडा रखने के लिए यूज किया जाता था पूरे रेड फोर्ट। सर्द खाना में ठंडे पानी एंड अकावे हमाम में स्टीम बाथ लेते थे, फ्रेगनेंस वाला, तो वो लोग कैसी खुशबू लेते थे, उन्होंने सेम रेप्लिका बनाया यहाँ पे, आप लोग भी यूज कर सकते हो। ओहि समयके राजा महाराजा सब केना जूता पहिरै छलाह, की इत्र लगबै छलाह, केहन टोपी पहिरै छलाह, की ओतुका महारानी सब ड्रेस पहिरै छलाह, से चीज सब। तो यमुना के तट पे था ये खास महल, तो यहाँ से वो जो किंग होते थे वो बुर्ज दर्शन के लिए आते थे। बुर्ज दर्शन होता है जैसे आजकल आता है ना, शाहरुख खान मन्नत के बाहर आके हाथी लाता है, तो वो उस टाइम पे भी बुर्ज दर्शन होता है। एंड क्या क्या चीजें खाते पीते होंगे, ये सारी डिशेज लगाई हैं। खाते थे समोसा भी खाते थे, समोसा बनाते थे ना पहले। नाश्ता में शेड्यूल ले लिया, शुरुआत पलाव भी है साथ में, क्या शेड्यूल खाते थे, फिर डब्बे भी खाते थे। नान खटाई क्या होता है? नान खटाई एक आती नहीं है छोटी छोटी सी, हाँ देखा होगा, 10 रुपये में 20 रुपये। हलवा ऐसे तो बड़ किछु खाइ छलै। बहुत शानदार म्यूजिक चलि रहल छै अंदर, इएह म्यूजिक चलै छलै हुनको सबके समयमे, जे बजबै छलखिन जहन ओ सब राजा महाराजा कतहु बैसैत हेथिन। तऽ देखै छियै तो जो फोटो वाले आप देख रहे हो ये सारे किंग हैं, और जो बिना फोटो के हैं वो उनके फैमिली मेंबर्स के नाम। यहाँ सब देख सकै छियै कि सब लड़ाई करै छलखिन तहन का दृश्य छै सब, और काफ़ी लड़ाई केने छै सब, तहन ई संघर्षसँ ई सब भेल छै। अहाँ देखियौ अपन सबके जे प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू से अहाँ देख सकै छी ध्वजारोहण जहन केने छलखिन से। तऽ अहाँ सबके लए चलै छी शीश महल, और शीश महल में देखायब अहाँके कि अशोक के जे चक्र छै, जे अपन सबके अहाँके देश के लिए जे शहीद भेल छै हुनका लिए अशोक चक्र बनायल गेल छै, तऽ अनगिनत छै, तऽ अहाँ अपना गिन नहि सकै छी। तऽ आबि जो अंदर चलै छी, देखै छी अशोक चक्र कते प्यारा छै। अहाँ देखियौ शीशा के छै पूरा। तऽ हम म्यूजियम से निकलि चुकल छी बाहर और चलै छी एगो दूगो और म्यूजियम छै ओकरा देखै लए, कियाकि 5 बजे से पहिले सबटा सरकारी म्यूजियम बंद भए जेतै, तऽ ओहिसँ पहिले चलै छी देखै छी किछु और। हम पहुँच चुकल छी अहाँके दोसर म्यूजियम और अहाँके देखबै छी म्यूजियम के बारेमे। तऽ ई देख सकै छी अहाँ, तो ई अपना सब देख सकै छी जेल केहन होइ छलै। अपने साम्राज्य के लिए सबसे ज्यादा खतरनाक समझते थे स्वतंत्रता सेनानियों का। कई बार अंग्रेजों के अमानवीय हरकत का विरोध करने के लिए जैसे अहाँ सब महसूस कऽ पबियै कि ओसब ओहि समय केना रहै छलखिन। भारत माता। देखियौ तऽ की भऽ रहल छै। ओके, एगो विदेशी एलै हँ, ओकरा संगे सब फोटो खिंचा ले मारि कए रहल छै। देखियौ तऽ चलै छै अंदर, वॉशरूम छै तऽ कनि ब्रेक लए लेल जाय व्लॉगिंग से, ओकर बाद चलै छै अंदर म्यूजियम के अंदर चलै छी एगो और। देख सकै छी अहाँ, ये रानी लक्ष्मीबाई हैं। बहुत है इधर, बहुत है। ओहो, रानी लक्ष्मीबाई का या सबके तलवार देख लियौ अहाँ। देख सकै छी बंदूक, ई गोजा छै हमरा लागैए, गोजा जे नहि गोजी गोजी मारै छै। देखियौ अपना सबके ई कुल्हाड़ी छै गाछ गाछ पांगै लए। 5 बजे म्यूजियम बंद भए जेतै, तऽ कहि रहल छै जल्दी जल्दी देखै लए। आब अहाँके एकेटा म्यूजियम बचि गेल यऽ, तऽ ओकरो चलू देख लै छी, ओहिके बाद चलै छी अहाँके दोसर चीज सब देखै लए पार्क वार्क, और रातिमे शो देखबै। तऽ जुड़ल रहू, कनि देर बाद अहाँके शो देखायब। या मोदी जी, मोदी जी के देखियौ डंका बजने छथिन पूरा विश्वमे। देखियौ कोट पैंट पहिरने छथिन। तऽ हम निकलि चुकल छी म्यूजियम से बाहर। हमर आधा यात्रा भऽ गेल अखन सम्पन्न, और आधा यात्रा अखनो बाकी यऽ। तऽ आधा यात्रा जे बाकी यऽ से बाकी की यऽ कि नाइट शो होइवला छै, तऽ किछो होइत रहै छै लाइट शो सब। तऽ हम आइ देखब पहिला बेर, हमहूँ देखब और अहूँ सबके देखायब, तऽ अहाँ सब जुड़ल रहू। और एहिके साथे अहाँके जते म्यूजियम छलै ओ हम देखेलहुँ। अहाँके 2 बजे आयल छलहुँ और अखन बाजि रहल यऽ 5, और 5 बजे सबटा सरकारी और जे म्यूजियम छै सबटा बंद भऽ जाइ छै। अहाँके 4-5 टा जे हम म्यूजियम देखेलहुँ हँ, ओहिके अंदर सबसँ बढ़िआँ म्यूजियम जे हमरा लागल हँ से लागल हँ डालमिया ग्रुप। डालमिया ग्रुप के सबसे बढ़िया लागल। ओहिके बाद अहाँके 2-4 टा छै तो सबटा एनाहिए छै। डालमिया ग्रुप वाला में ज़्यादा छै, लाल किला के बारे में ज़्यादा बतेने छै, अपन सबके इतिहास के बारे में ज़्यादा बतेने छै। तो अहाँ सबके केहन लागल ओ कमेंट में जरूर बतायब कि अहूँ सबके केहन लागल। और अगर अहाँ सबके छुट्टी पर छियै और चाहे छै कि घूमी तो अहूँ सब 80 रुपया वाला टिकट लिअ और कटाओ और अंदर आबि जाओ, म्यूजियम देखियौ, बच्चा सबके देखाबू म्यूजियम। तो हमर वीडियो के माध्यम से तो अहाँ ज़्यादातर म्यूजियम सबटा देखे लेबै, कियाकि किछु बचतै नहि हन। और चलू फेर हम कनि देर के लिए लऽ लै छी हल्का रेस्ट, कियाकि हमर फोन के बैटरी भऽ गेलै डेड। हम लगा लै छी एकरा चार्ज पर पावर बैंक से, और कनि देर बाद ई चार्ज हेतै तहन हम रातिके शो देखायब अहाँ सबके। तो अहाँ सब जुड़ल रहू। वीडियो के लेंथ भऽ गेल बहुत ज़्यादा बड़का और 12-15 मिनट से ऊपर जा रहल ये। तो हम सोचि रहल छी कि किया नहीं बेर 2 पार्ट में देखायल जाए अहाँके वीडियो। मतलब फर्स्ट पार्ट अहाँ देख रहल छियै और सेकंड पार्ट कनि देर बाद, मतलब अहाँके 1-2 दिन के अंदर अहाँके अपडेट कऽ देल जायत अहाँके पोस्ट के ऊपर, हमर यूट्यूब जे चैनल छै वएह के ऊपर। तो अहाँ सब अगला में देख लेब ना, बहुत किछु छै बाकी, अखनो बाकी छै। तो अहाँ सब जुड़ल रहू और लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन पर क्लिक कऽ लिअ, कियाकि वीडियो जहन एतै सेकंड वाला पार्ट 2 तो ओहो सब अहाँ सब तैयार रहियौ देखे के लिए। तो तैयार रहू। तो आइ के लिए बस एतबी, अहाँ सबके लै छी आशीर्वाद और नेक्स्ट वीडियो में अहाँके बतबै छी ओहिके बारे में कि शो केना होइ छै और किछु किछु और अहाँके ओहिके अंदर बतायब। तो हमर दोस्तों से मिलाब, अखन तक दोस्त से नहीं मिलेलहुँ हँ। तो सेकंड वीडियो में अहाँके दोस्तों से मिलबै छी अपन, और अहाँ सब अगला वीडियो में आओ। तो नमस्कार।